सुबह सुति कऽ उठै है आ कतऽ चलि जाइ है किया नहि गेलियै। ये कतऽ गेलियै, ये कतऽ छियै? ये जे एते हल्ला करै छी कहीं भेटे नहि होइ है, कतऽ चलि जाइ है नहि चलि जाइ है। ये नहि सुनै छियै, कतऽ छियै, कतऽ छियै? हल्ला करै छी, कतऽ बैठल छी अहाँ? की कहै छी? आँय? की कहब हम? मानि लिअ कते दिन भऽ गेल हमरा जे नैहरा गेल, ने हमरा यहाँ जाय दै छियै आ ने यहाँ जाइ छियै। एको बेर कहलियै जे कनि हम ससुराइरो घुमि अबै छियै। आइ हम ससुराल केना जायब? फोन तोन आयल छलै, खबर खुशी मंगल नहि पूछल किया, तऽ हम अपने मने जायब? देखियौ के पूछतै, के पूछतै के? ओ तऽ हमरा है ने जे हमर भाय भतीजा भौजाइ बहिन हमर केना हैत, ओ ध्यान हमरा नहि करऽ पड़ैए? तऽ हमरा नहि जाय दै छी तऽ अहूँ तऽ एक बेर जाकऽ देख अयबै। सास ससुर मरि गेलै तऽ हमरा लेना देना तऽ हेबे नहि। अहाँ कहै छी की बात है? अहाँ तऽ ओहिना कहै छी जे सासु ससुर मरि जाइ है तऽ कि ससुरारि छुटि जाइ है, सरोजनी छुटि जाइ है? अरे फोनो तोन से कुशल मंगल पूछती? फोन नहि होइ, फोन नेटवर्के नहि रहै है तऽ स्विचे ऑफ रहै है। जाकऽ भेंट करियौ अहाँ। अच्छा ठीक है, तऽ सामान सब देबै, रसगुल्ला तसगुल्ला? जानो रस्ते पर जिलेबी तिलेबी कीन लेबै। कथी रसगुल्ला या पूरी बनेबै, कीन लेबै दोकानमे जिलेबी, बुझलियै? लाउ ने, एक सेट कपड़ामे बैगमे धऽ दिअ ने, ससुराल जाइ छी। अकेले जेबै? तऽ हमरा एहि बेर जाय दिअ। हँ। आगाँ बेर अहीं चलि जायब। ठीक है। बुझलियै? ठीक है, तऽ बैग दिअ। हँ, लाउ ने बैगमे। ठीक। 200 रुपैआ लऽ लेब। हँ। आ सामान एक सेट कपड़ा धऽ देबै। 200 रुपैआ लेबै? हँ, 200 ठीक है। रुपैआ। ठीक ठीक है। ये जल्दी आउ ने ये। या अइले कते धर फराइ छी अहाँ, फेर सामानो सैतमे लगे है ने। बुझि नहि छै, पैदले जाय पड़े, साइकिल हमरा नहि होइए चलबल। टेम्पू तेम्पू नहि चलै है? टेम्पूसँ हमरा बड़ डर होइए। लिअ लिअ, झोरा लिअ। हँ। 200 रुपैआ लाउ ने। 200 रुपैआ दै छियै। मिठाइ 250 के किलो दे है, लऽ लेबै। हँ, लऽ लेबै, लऽ लेबै। हे भौजाइ है, हमर बहिन है, भतीजा सब है, ई सबके बढ़िआँ जकाँ मिठाइ लऽ लेबै, कीन लेबै, बुझलियै? अच्छा। लिअ, देखियौ 200 रुपैआ है। देखियौ, आब बेसी पाइ नहि उठायब। दै छी बकरी चरा चरा कऽ पाइ जमा कऽ कऽ धरै छी हम। ये देखियौ, हमरा तऽ अहाँ नशा बुझिते छी, एगो पान खाइ छियै, एक टूक सुपारी। हँ हँ। बस तऽ आ तारी तारी नहि पीबै? तारी उरी कहिया छोड़ै, तहिया से एक्सीडेंट भेल एक, हँ। तहिया से डाँड़ भोगैत गेल। हँ। तहिया से हम दारू पीनाइ। ठीक है, लिअ, जाउ अहाँ जल्दी सिना। अच्छा। जाउ, आ कनि जायब तऽ फोन करबै भौजाइ सबसँ हमरा, आँय? ठीक, हम टेलीफोन करब। हँ, टेलीफोन कऽ देब। जाउ जाउ। कते दिन भऽ गेली गेला, तब जे से एको बेर नहि। हैं? हँ। बकरी सबके चोर उरमे नहि छोड़ब। नहि नहि, कुत्ता तते घूमे जे काटि लेतै। हँ, तऽ बकरीके ओरिया कऽ राखब। हँ, ठीक है, हम बकरी बियाह वाला सेहो है। हँ, जाउ, जल्दी जाउ। ठीक है, तऽ जाइ। जाउ, जहिये कहै छी बुढ़बाके जाय तहिये जाही घरे ई। आ जाइ छी ससुराल, आ कते दूर है, की कहू, बाप रे बाप, इएह रास्ता बुझाइ। हमरा ससुरालमे तीन तीन टा बैग छै। एगो छै नढ़िया बिरारियो, हमरा बड़ नीक लगैए। आ एगो छै नढ़िया बिरारियो, हमरा बड़ नीक लगैए। हमरा ससुरारिमे तीन तीन टा साली छै। एगो छै मोटकी आ पाटरियो, हमरा बड़ नीक लगैए। छोटकी सरोजनी बड़ दुलारियो, हमरा बड़ नीक लगैए। एगो से साला दुलारियो, हमरा बड़ नीक लगैए। 15 साल पर हम बुढ़ियाके कहै छलियै हम नहि जायब, सास ससुर मरि गेल है, सरोजनी सास सब कदर करत कि नहि करत? आँय, आ दुलरुआ सारके देखला तऽ बहुते दिन भऽ गेल, बुझाइ वएह घर आबि गेल छी। आरो चोरीके ककरो कोइ नहि देखै छी। ये खटोरा वाले के, खटोरा वाले, आरो चोरी के कोई नहीं है, अब की करूँ? ककरो कोइ नहि देखै छी अङ्गनामे। पहिने की करू, इएह सब घुमि जाइ छी, एना कऽ घुमू। एक घर जोड़ा वाले थे। हाँ जीजा, गोर लगे छिया। खुशी रह, खुशी रह। बहुत दिन के बाद लगा। ए, की करिया, खुश रह जना। पाहुन छी। ए, हम पाइ के है। ये भौजी, जीजा को नकला कर छिया पैरा। हाँ, की कही? मोचेदारी पाइ की गेला। की कही? देखा ना, एगो जे बौ की ढौ की पाइ ना कने दैया। पाइनो नहि दै। देखत लोक लगे आगा से। गजी यहाँ कर छिया कि पाइ ना के देबै। पाइ खा जाइ छियै। हां, या बैठा ना पता। बैठा। ए, धर ना। दीदी बढ़िया है कि ने? बहुत बढ़िया मिठाई देलक दीदी। मिठाई देलकै या? हाँ। हाँ। आ उ केना करतऽ, बहरा में नहि खोला, घर में खोला। ठीक है, हम घर में खोल लेबै। हाँ। बैठू पाहुन। ये भौजी, जल्दी भैया गला करियो ना। आ की भेलै? केल है? आ केल है? ए केल है? हां, चल चल। देखा ना भैया हो। हां। जीजा आइले, कथु कहना जीजा के? खुश रह, खुश रह। हां, त पानी उनी देलका कि नै कनिया? भौजी देतै कि ने? ए ए वाली दै है का पानि उन? खाली खाली आम खाइत रही। पानी देव ने। पानी दे ना, पानी। जीजा के बटैया पानी साहब पे कहिया कि आने? ए ये ये गाय ना से बियाह करबै छ, कुछ सुनबे नै करे। कल्ला देख सुने में त कते। रुकू ना यार, उरा केना कर छी भौजी? हम नहीं खाएब। आम आम। ओकर बाद जीजा, ओकर बात नहीं समझबे। ए पे वाली है उ। किया ने कहता के है का? तोरा तोरा दिमाग ने काम कर कर करते। और सुन ना, लड़की के देखे में चुप ना यार, सुंदर पानि है। आन के दे है ना। वो फेर तो किया न गेलिए तोर लोटा लग के जो दहेज लेलक हैं तोर। आम कथी खाइ छियै गर्मी में? दिया पुता खराब की करत। हां, पे पे करे छ से।